भाभी, भाभी। हाँ बौआ। तऽ जाइ छी हम। पढ़े ले जाइ छियै? हाँ भाभी। तऽ ई लियौ पैसा। ए, नहि। कुछो कुछो खा लेब की? नहि भाभी, हे पैसा तऽ छेबे छलै हमरा लग, राखि लिअ, अहाँके काम लागत घरे। लियौ ने ओकर भैया। कथी होइए? डटतै की? ए, देख। केकरो भौजाइ माने नहीं आ तोरा माने में तो गैर तीन छितरा होइए हैं दही हो तो ल लेना। से जो तो पैसा में माय। कुछो खरीद के खा ली। से देखू ना, नहीं खाए तऽ कते सुटका भऽ गेल एकदम। कथी है, कथी लागी ओते? जब न लै छी पैसा तऽ कैला ओते किच किच करै छी? यहाँ से जो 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 ना। जाउ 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 जाउ। खाली रहै छै। नीक से जाइब ल। धिया पुता जगह करैत गधा एते बड़का भऽ गेलै, पढ़बे से न होइ छै। हाँ, चुप अहाँ। डोटित रहै छी अहाँ बिना काम के बच्चा। जब बुझै छी ओकरा पैसा के काम न है तऽ माय कैला देती पैसा से कहता? कथी भऽ गेलै तऽ दऽ देली ताई? ये तऽ दे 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 उ छोरा के बिगाड़ देली अहाँ सब। आइ तू कहै छी छड़ा के बिगाड़ देलकै, तू जे छल हे तटा के हाँ। आ दै जे छलियो तऽ तू सुधरि गेल छै। ए, अब हमरा में भीड़ जो, बढ़िया बात कहै छी तोरा तऽ। ठीक बात कही माय, कहाँ दुनू अहूँ के दै छलै चोरा चोरा के तऽ? बाबू से। आब ई बड़का भऽ गेलै ना तऽ मुरवा बाबा भऽ गेलै। हाँ। आ धिया पुता कन पैसा तऽ बिगड़ि जेतै। एते जो। नीक हमर देवर है आ खाली डॉटी। तऽ से बात हम कहाँ कहै छी नीक नहीं है, अब खराब है। हम ई एतबे कहै छी कि ओते पैसा में नहीं बहस, अभी बिगड़ जाता है। रे नहीं देलकै या उ कते दिन पर भौजाइ है 2 रुपया दैये देलकै तऽ कथी भऽ गेलै से कह। उ पैसा पैसा करै छै ओकर, हम तऽ सेहो भी कमाइ छी, पैसा दै छी आ उ छोरा कोना भी कमाइ छौ, जहाँ तक ले घाटे लगबै छौ। तू जे एते धाक देखाबै छी से धाक नहि हमरा देखो, आ धाक सहऽ वाली नहि छियौ हम। ए, हम नहि रहबो तऽ घरो न चलतौ। ए धाक। रे हम बिना कथी बुझै छी तू? अभी बाप हो जिंदाबाद आँय, उ नहि पैसा भेजे है, तोरे पैसा पर हम एते खिखिर हाँ करै देखै छी। छी हौ, 6 महीना पर भेजबी छौ। 6 महीना पर भेजबे ही कहाँ दिना? हम बाजै छी कि उ बाजै छै? बढ़िया बात कहै छै तऽ देखै छी नहीं। लऽ के दौड़ै छै। नहीं नहीं, धिया नहीं पुता नहीं है। ई कहता उ छोरा हमर दुश्मन है। हम बढ़िया बात कहै छी ना, आ ओकरा बात के लऽ के तू हमरा पर अथी करै छै। तऽ माय ये कहि देलकै तऽ दू बात तऽ कथी भऽ गेलै? नहीं, एते बड़का बात के तू एते बड़का इशू केला बना दै छी रे छड़ा? हम बनबै छियौ। दू गो बाते कहि देलकै माय है ना तऽ कथी भऽ गेलै? सही लेबै ना कि मुँहे लगाबऽ लगबै? हाँ तऽ सहबे करै छी ने, कहाँ मुँह लगबै छियै? अभी तो ई हाल है, आ बूढ़ होब तब बुझा खा हाथ के हाँ छीन ले। बूढ़ होबे तऽ घर से निकाल देबो। निकाल देबे करबै कि तोहर चाल छिछा बिछा हो की। नहीं, आ रखतौ उहे छोरा रखतौ, नहीं नहीं उहे रखतौ। तऽ रखतै नहि, जते टाका रहत तऽ पोस्ट हाँ। कते टाका कऽ देलियो, आ बूढ़पन घर आबै छै। देखबो ना रखतू से। भगवान, एगो बच्चा के बात के लगे अहाँ सब एना करै छियै। धाक नहि देखै छोरा हमरा से कहि दै छियौ। धाक देखबै छी कोनो बुझलियै बात कि नहि? बढ़िया बात कहै छियौ तोरा सबके दिके लगै छौ। बढ़िया बात तू कहै छै हमरा? एक रति बच्चा के दऽ देलकै अब पैसा तैला तोरा बाप रे बाप कन्ना करै छै तू? हमरा तऽ कते दुख मन में लगे, ले हम जाइ से छी। देखै छी उहे बात हम अहाँके कहै छी तऽ कोनो बात जे कहै छी तऽ बुढ़िया के किटकिटा के लगै छै। तऽ ओना केला कहैत रहै छी ई माय? कहू तऽ हमरा मुँह हम लगे। माय ही तब ओकरा गाड़ी पढ़लियै, हम इहे बात ने कहलियै कि माय ओ छोरा के पैसा नहि दही, होते पैसा देबी बिगड़ि हे जेतौ। भगवान, शायद एक हफ्ता में एक बाजी हम देलिए कहाँ? आ यहू तऽ से है, आइ के बाद एको गो रुपया नहीं दी ओकरा, देती अपन बुढ़िया विदेश पैसा, विदेश के पैसा करै अहाँ नहि एको गो रुपया दी से कहि दै छी हम। हाँ। हाँ, से के मुँह लगा के मुँह लगाए? निमन लगी है? हाँ, बढ़िया लगी है। जोर से हिलाओ कि धीरे धीरे? धीरे धीरे हिलाउ ने, टूट जाती तऽ फेर डाँट टूट जाए तऽ बस। चाहै छी अहाँके हमर डाँट टूट जाए? नहीं तो पागल। हाँ, मजा आबै छै ना? बड़ मजा। बौआ चल लेलिए? हाँ तऽ ए हाँ भाभी, चलि एलियै। ए खोलो खोलो बैठ खोलो। बाप रे बाप, भूख लागि गेल हेतै ना? बाप रे, पसीना पसीना गे माय गे, पसीना पसीना भए गेलै। खाइ गेली। ए ओतऽ से हमरा तऽ चलते आबऽ पड़ल, छोड़ि देलक बस वाला हमरे। केहन मरकी वाला बस वाला छलै से हमर बौआ केना छोड़ि देलकै, देखी तऽ। ल ल ल, चलो हाथ गोर धोलू, खाना खा, हाथ गोर धोलू, जाओ जाओ जाओ, हाथ धो, जाओ जाओ जाओ, हाथ गोर धोलू। रे छोरा रे, सुन। हाँ भैया। सुन हमरा। हाँ, कहा ना। ए मरा ना। हाँ, कहा ना। कथी लागी ओते धड़फड़ाइ छै तू आय? नहीं भैया, गोर हाथ कर ले। गोर हाथ बाद में धोइ, एना कर, पहले उ साग में पानी पटा दही त। पहिले खाना खेतै तऽ। हे यही बुझबे, पटा देती बाद में खाती ना खाना कोन एकरा दांती लगी छै भूख बिना। जो पटो त पानी, जल्दी जो। अरे पटा के दै छी। मांगे कैला तू किच किच हरदम करत रहै छै काहे काहे? तो कनको माया नहीं लगी हे, अहाँ के एगो। माया के में कोन बात है? कह तो बच्चा अभी हम स्कूल से आयल गए, ई खाइते पीते की जते उ काम करे आइ के त एकरा कोन हम कहै छी पहाड़ तोड़ के, कहली साग में पानी पटा दे, सुखाही साग। रे बौआ, तोरा ई हरदम काहे काहे नहीं बढ़िया लगे, हर हर हरदम तोरा करै छै। सबके त बढ़ियो बात कहि दो, हमर बात तोरा तकुआ जकाँ भोकी छौ। हे हे भगवान, कनको एकरा खुशी नहीं देखा चाहे, बेचारा थाकल पड़ल नहीं नहीं आयल है। खुशी कथी, वो हमर दुश्मन है जे खुशी नहीं, खुशी हम न देखबी त के देखती दोसर कोई? तो कैला करै छी ओना आय? अपना बैठल रहै छी, झुलैत रहै छी। तू तऽ दुश्मने जेहन करै छी एकरा साथे रौ। हे जो ये कनिया ई केना क्या क्या करी कर दी, चल चल खेते ने। ओ, अपने करू, करे के शौक है न त अपने करू। दियो खाइ ले। बैठू बाबू। अरे कई दिन से मौगी के देखे छी हम, छौरा छोरी देखे छी बड़ा साँठ घाट। साला हमरा जै बात के शौक है उहे बात भ रहल है। की करी हम, वही छोरा के पाती पाती दगबी हम। आई मौगी के तो हम देखे छी, जते हम कहै छी चाहे छी कि एकरा से दूर रहे, ओते उ ओकरा से नजदीक भ रहल है। साला हमर माई तऽ बुझबे न करही कोनो बात, ओकरे पक्ष में रहै छै, आ भीतरी के बात तऽ हम बुझै छियै। रुक तोरा हम देखबै छी कोनो दिन। भाभी। हाँ बौआ। एगो चीज कहू। कहू ना, पूछो पड़े से कहू। भैया हमरा पर खाली पित्याले रहै, हम कोन एहन गलती करै छियै? अहाँ के भैया? हाँ तो। कहाँ पिता है से, उ त काम के एते व्यस्तता भ जाय, एते बिजी काम के लोड रहे है, तो ओकरा कनी बेसी थकान भ जाइत रहे, त कनी चिड़चिड़ा नहीं भ जाय है, तो वो नहीं भ जाइत रहे कि वो हम नहीं कुछो कुछो नहीं सोचे हैं आगे बारे में। हाँ नहीं हमरा बुझाल केना नहीं केना की। चलो चलो निमन लागे ना, केना बुझाय? बड़ निक लगे छै भाभी, केना गप बनेली? ए आगे भैया बनेली। आ एमे झूलते झूलते आके गुद गुद निमन लागी भाई, बड़ निक लगे छै। अरे ए सुनता हां भैया। क्या है? सुनो ता, सुनो ना एमहर। हां कहू ना। कल ये जाओ ना, एक गिलास पानी लेने आओ ना, प्यास लागे बड़ी जोर से। हेते की बैठे बैठे। हाँ बैठी सी लेने आओ। हाँ भैया। अरे सुनते एमहर। चुप भैया, चुप, जोर से कनबे। चुप चुप। अरे साला मार लो हमरा के मारी छो। जब भी तभी जे घर में भोजाई जोरे जे रहै छै एमहर उमहर करे। देख ना हम भौजी जोरे ना किनका बात कर चली त ले बुझा भैया ना तो किनते बुझाई भैया के कतू बुझा गेली हमरा बुझाया। हे भगवान, हे भगवान, मारली का करै छी? तुमको लाज शरम नहीं आके? पति रे केहन पचित छै हैं? ई छोट बच्चा 8 क्लास में पढ़े है कहतै हैं, एकरा धोखा करै छी तू, शरम नहीं होय रे बेशरम। कते मन में पाप रखने छी अहाँ यौ? आइ कते लोग पाप रखनी रौ? हमरा त किस्मत अहाँ जेहन आदमी से हमरा बियाह भ गेलै, खरी खरी पाप रखले। बच्चा है वो, ओकरा बेटा जेहन माने है। हमर बेटा जेहन, हमर बौआ नहीं है त हम एकरा बेटा जेहन मानै छी। ई कहता एक और शोभा दै हो तोरा हैं? आ तू अपने आप के कहै छी बोल हम बड़ काबिल छी। चुप भ बेहाया बेशरम कहीं के नहीं तन, ये प्रति दिमाग नाम के चीज रहे। ई कथी करके पढ़ लिख के जाने के लिए कहता हैं रे? केहन छै दिमाग में कत्ता टा के कीड़ा हो तोरा रे? कथी कीड़ा है जे देखी छी से कहली वो। कथी देखलिए रे? कथी देखलिए? देखी छी एनी टाइम ई छोरा के खाली रह जो अगाड़ी पिछाड़ी करी त केना कहती के? हे भगवान, हे भगवान, ई कोन करम के तू भोग छे कि हमरा पेट से पैदा लेने छे तू? हम ही छी ओहन आदमी। नहीं नहीं बाप के फोन लगाइयो। हैं एकटा घर में दूटा फूल छे, एकटा बड़का एकटा छोटका। अरे एहने दिमाग रखे छे? फोन लगाई बाप के, तोहर करतूत बतैयो केहन करतूत हो तोहर। लाज शरम नहीं है बाप रे बाप। अरे बेटा जेहन माने है, एकटा बच्चा जेहन वो है घर में छोट हैं, आ तूहे ना करबी त दुनिया कथी कहते रे? जेना देखै छियौ तेना कहली अगाड़ी पिछाड़ी एनी टाइम देखै छी छोरा के अगाड़ी पिछाड़ी केना शंका करती गे? कहता अगाड़ी पछाड़ी मतलब कथी? बेटा बेटी अगाड़ी पछाड़ी नहीं रहे है आय। आ देखू ना माय केना के एकरा मारल के, हमरा भेजल के पानी लाबला आ एकरा फटदारी मारल के, आ चुप चुप कर के डर देखबी छले। पहले से प्लान बनेने छले एकरा मारबे के। हम तो ओइ के बगल कात वाला घर में छलिए, हम कहै ओनाहिते खेले जाइ है बुझले। हम की जान गेली छोरा के एकर मन में पहले से पाप छले। बाप के फोन लगाबै छु हम। ए दिमाग खराब न कर, बाप के फोन लगै छै जे मनुष्य कर के जो बाप के फोन लगो। बतलन आदमी कहीं के नहीं तन। चुप चुप। माय देखियो तो कितने खरी खोटी मन में सोचने है आए। चुप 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 ना कान ना, चुप ना, चुप चुप चुप। आप कुछो कहते ना ओकरा देखेबे, चुप। बाबा दाई पापा के, चलो सब पापा के बात आवाज बाबा के, चलो। नमस्कार दर्शक लोगन, हम छी रुपेश आ हम ही छी अजय असगरुआ, हम छी इशिका आ हम कौशल्या ठाकुर। आ जो अपने सबके ई वीडियो नीक लगैत हैत तो जरूर जरूर आ जरूर जरूर शेयर करब, लाइक करब आ सब्सक्राइब करऽ के नहीं भूल।